मानसे। नमस्कार मिथिला, प्रणाम मैथिल। अहाँ सब आदमी के स्वागत करै छी मिथिला ग्लोरी के एकटा नवका ब्लॉग, नवका एपिसोड में। तो आइ सब में दरभंगा के जर्नी स्टार्ट भ रहल है और बहुत ही मजा आवे वाला है, because Darbhanga के एते सारा अखनो जगह छै जे आइ काल्हि के यूथ छै जे बाहर में रहै छथिन, इनफैक्ट जे गाँवो में रहै छथिन हुनको सबके नहि पता छै दरभंगा कते सुन्दर छै। तो हम आशा करब कि अहाँ सबके पूरा जे भी हिस्टोरिकल या चाहे एतुका जे मेन मेन जगह छै ओ अहाँ सबके देखाबी। बस अहाँ सबसँ एकेटा रिक्वेस्ट यऽ, बीइंग अ मैथिल अहाँ सब हमरा जे छै से सपोर्ट करू। सपोर्ट करबै तखने टा अपन मिथिला मैथिल आगे बढ़तै। और वीडियो लास्ट तक देखब, और अगर अहाँ चैनल पर नया छी और या हमर चैनल अखन तक सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ हमरा सपोर्ट करू, जाहिसँ अहाँके छै ने मिथिलाके और अलग अलग पार्टके छै ने अहाँ पूरा देखाबी, जे अहाँके पता चलै कि हमर मिथिला कते सुन्दर छै। तऽ चलू वीडियो मिलै छी आगे, दरभंगा घुमै छी। वीडियो में बहुत मजा आबै वाला यऽ। इनफैक्ट ई वीडियो देखलाके बाद सब आदमीके एक से एक बेर तऽ गाँवके याद जरूर आयत अहाँ सब गोटेके, और अहाँ अपना आपके एहिसँ कनेक्ट कऽ पायब। तऽ हम अपन दरभंगा यात्राके क्रममे हम पहुँच गेल छी जखन दोनारि। अहाँ देख सकै छी जे दोनारि चौक छियै, बजरंगबलीके मन्दिर अहाँ सामने देख सकै छियै। एतऽसँ स्टेशन दिसन जायब। हम पहुँच गेलहुँ होली क्रॉस पब्लिक स्कूल लग, अहाँ देख सकै छियै एतऽ सामने देख सकै छी बाजूमे चर्च, अहाँ जे दरभंगा स्टेशनसँ पहिले आबै छै से छै। आओर एकटा चीज एतऽ बता दी, एतऽ दरभंगामे एकटा बहुत बढ़िआँ रिसोर्ट खुलल हन, दलान रिसोर्ट, जकर पोस्टर अहाँ सब देख सकै छियै एतऽ ऊपरमे। आओर ई देख सकै छियै एतऽ दरभंगा म्यूजियम जे यऽ, दरभंगा म्यूजियम अहाँ सब। हम दरभंगा यात्राके क्रममे पहुँच गेल छी दरभंगा स्टेशन, आओर अहाँ सबके अन्दर लऽ जाकऽ देखबै छी दरभंगा स्टेशन आब कतेक खूबसूरत लागै छै। पहिले इएह स्टेशन केहन लागै छलै, लेकिन एकरा एखन एतेक सुन्दर राजमहल जेना बना देलकै हँ। अहाँ सब देख सकै छी वीडियोमे, एकर जतेक प्रशंसा करी बहुत कम छै। आओर अगर एकर अहाँ सबके रतुका व्यू देखैके यऽ, हमर जे मुम्बईसँ दरभंगावला जर्नी छलै यात्रावला व्लॉग, अहाँ ओहिमे देख सकै छी रातिके कतेक सुन्दर लागि रहल अइ। आओर ई भऽ गेल हराही पोखरि। पहिले दरभंगा स्टेशन सेहो हराही स्टेशनके नामसँ जानल जाइ छलै। आओर एखन हम अपन फीलिंग अहाँ सबके बता नहि सकै छी, because 5-6 सालके बाद चीज सब एतेक गौरसँ एतेक नजदीकसँ महसूस कऽ रहल यऽ, आओर ई जे हमरा अपनापन महसूस भऽ रहल हँ ओकर व्याख्या हम नहि कऽ सकै छी अहाँ सब सामने। चलू आगे बढ़ै छियै आओर देखै छियै। फाइनली 30-40 किलोमीटरके जर्नी कम्प्लीट केलाके बाद हम पहुँचैवला छी ओ अपना डेस्टिनेशन, ओहि जगह पर। हम एतेक दूरसँ एलहुँ हँ आओर स्वागत करै छी अहाँ सब आदमीके दरभंगा राज्यमे। सबसँ पहिले अहाँ सबके दरभंगा राज मैदान लऽ के एलहुँ हँ, अहाँ सब देख सकै छी राज मैदानके। चलू अहाँ सब तऽ देशके लाल किला देखने हेबै, अहाँके हम बिहार मिथिला दरभंगाके अपन लाल किला अहाँ सबके सबसँ पहिले देखबै छी। तऽ जेनाकि हम कहने छलहुँ, आबि गेल छी दरभंगा। आओर ई छै देखै छी ई जे गेट हमरा पीछा देख रहल, इएह दरभंगा महाराजके जे पैलेस छै ओकर मेन गेट छै। आओर ई गेटके लाइक एकरा छै ने दिल्लीके जे लाल किला ओहूसँ कम्पेयर कयल छै, because ई सेम अहाँ चीजपर बनायल गेल छै। आओर एकर देखियौ खूबसूरती अखनो तक ओनाहिते बरकरार छै। आओर एहि गेटके एतेक खूबसूरत बनायल गेल छै, कंस्ट्रक्शन एतेक सुन्दरसँ कयल गेल छै, जाहिमे कि अहाँके मिथिलाके जे छै ने छायाचित्र देखा पड़त। जेनाकि अपना सबके बुझल अपना मिथिलामे माछ देखिकऽ लोक जाइ छै कतहु तऽ कहै छै जतरा बनि जाइ छै, तेनाहिते गेटपर अहाँ सब देख सकै छियै एतेक सुन्दरसँ माछके डिजाइन बनायल गेल छै जे काफी सराहनीय छै। तऽ चलू एतऽसँ हम पूरा सबसँ पहिले अहाँके पोर्टके जे दिवाल छै पूरा ओ हम देखाबै छी, कतेक लम्बा चौड़ा ई महाराजके पैलेस छै ओ छै। ताहिके बाद फेर अहाँके मिथिला यूनिवर्सिटी घुमायब आओर बहुत सारा जगह छै, अहाँ पूरा घुमायब हम। तऽ चलू पहिले पोर्ट देखै छी पूरा घुमिकऽ। ई छै झगड़ुआ मस्जिद, अहाँ सब देख सकै छी। इहो मस्जिद बहुत पुरान छै। इनफैक्ट जहन महाराज छलखिन ओहिसँ पहिलेसँ ई मस्जिद छै, किएक तऽ ई जे दीवार छहरदेवाली देल जाइ छलै ओहि कालमे, एहि मस्जिदके कारण जे छै से जे महाराजके पूरा देवाल सोझ जाइ छलै किलाके, एहि मस्जिद लग आबिकऽ हुनका टेढ़ कऽ कऽ लऽ जाय पड़लै। आओर अहाँ सब एहि देवालके हाइट देख सकै छी, नहियो किछु तऽ कमसँ कम जे घर बनैए ओकर 4-5 फ्लोरसँ कम नहि हेतै। आओर कतेक मजबूतीसँ बनायल गेल छै, कतेक पुरान दीवाल छै, अहाँ सब देख सकै छी तैयो कतेक मजबूत छै। पार देखै छियै अहाँ सब ई सब छै ने जेना महाराजके जे छलनि वंशज, पता नहि जे भी गवर्नमेंटके देने छथिन, ओ सब बेच देलखिन, ताहि दुआरे एम्हर कॉलोनी टाइपमे बसि गेलै। देख सकै छी पूरा घर सब बनि गेलै एहि सबमे। टोटल 22 मिनटसँ किलाके हम चक्कर काटि रहलहुँ हँ और लगभग अप्रोक्सीमेटली 5 किलोमीटर ज़्यादा गाड़ी चलि चुकल हँ, लेकिन एखन तक एकर अन्त नहि भेल हँ। सोचि सकै छियै महाराजके एकटा केवल जे पैलेस छै ओकर एतेक बड़का बाउंड्री छलै, तऽ सुनिकऽ पूरा राजधानी कतेक बड़का हेतै। फाइनली हम एंट्री लऽ रहलहुँ अन्दर गेटसँ। देख सकै छियै अन्दरोमे किछु किछु घर सब बनि गेलै, जमीन से इनफैक्ट बेच देने छै ताहि सब पर। ई सेकंड गेट छै एहिठाम, अहाँ सब देख सकै छियै। और हम बहुत ही ज़्यादा एक्साइटेड छी because बाहरमे बहुत सारा किला देखलियै, लेकिन अपना दरभंगा बिहारमे पहला किला देखब तऽ ओहिके लेल बहुत उत्सुक छी। चलू अन्दर देखै छियै केहन छै। ई सामने देख सकै छियै महाराजके पैलेस इएह छियै। और एतऽ अयलाके बाद एते हम डिसअपॉइंट भेलहुँ हन, बता नहि सकै छी। मतलब जे दोसर स्टेटमे देखै छियै ओतुका जे प्राचीन कालीन जे भी चीज छै ओकरा एते रख रखावसँ बढ़िआँसँ राखल गेल छै, और ई अपना बिहारके देख लियौ जे राजाके एते बड़का इतिहास छै, ओकर सम्पत्तिके कोन हिसाबसँ एतऽ रखने छै एतुका गवर्नमेंट, चाहे जे भी एतुका आदमी लोकल आदमी छथिन, चाहे जे भी छथिन। देख सकै छियै सामने मतलब लागि रहल पूरा गटर बनल छै। हमरा ई चीज तऽ नहि बजबाक छै, लेकिन तैयो हम बाजि रहलहुँ, किएकि हम चाहै छी ई बात जे छै ने सरकार तक पहुँचै, किएकि ई सब छै ने एकटा धरोहरि छै। अगर ई चीज सब खराब हेतै तऽ फेर इतिहासे मिट जेतै एक तरीकासँ बुझियौ तऽ। हम एखन एतऽ एकटा लोकल आदमीसँ बात केलहुँ, ओ हमरा बतेलथि ई एकटा मन्दिर छै जेकि बहुत पुरान मन्दिर छै, जे दरभंगा महाराजके टाइमके मन्दिर छै। अप्रोक्सीमेटली कहलखिन जे 250-300 साल पुरान मन्दिर छै, लेकिन एहि मन्दिरके हालत अहाँ सब देख सकै छियै, रख रखावके कारण केहन बनि गेल छै ई। जे एकरा ठीकसँ नहि राखल गेल तऽ एतेक सुन्दर मन्दिर छै, एकर देख सकै छियै स्ट्रक्चर डिजाइन कते बढ़िआँ ओहि टाइममे कयल गेल छै, अखनो तक अपने सब देख सकै छियै एकरा। अगर कही तऽ अपना मिथिलामे एकटा बहुत सुन्दर कहावत छै कि ओढ़ने पहिरने बर कनिया, निपने पोतने घर अङ्गना। तऽ जे अङ्गना घरके अपने सब नीप पोति कऽ राखै छियै ओ कते सुन्दर देखाइ छै, लेकिन इएह ठाम देख लियौ एकरा सहीसँ रख रखाव नहि कयल गेल छै तऽ केहन लागि रहल है। देख सकै छियै किछु तऽ लिखल छै, एकर मतलब हमरा नहि पता यऽ। और मंदिर के अंदर देख सकै छी भगवान श्री कृष्ण जी के मूर्ति छनि, साथमे राधा जी सेहो छथिन। एहि ब्लॉग हम एते खत्म कऽ रहलहुँ हन, कियाकि एकटा ब्लॉगमे पूरा पॉसिबल नहि छै देखेनाइ। बाकी आबैवला ब्लॉगमे अहाँ सबके हम जे दरभंगा महाराजके दरभंगाके जे मेन चीज यऽ, जेनाकि श्यामा माइ मन्दिर भऽ गेल, मनोकामना मन्दिर यऽ, मिथिला यूनिवर्सिटी यऽ, संस्कृत यूनिवर्सिटी यऽ, दरभंगा टावर भऽ गेल, आओर बहुत सारा नया नया एहन चीज एलै हन दरभंगामे अखन फिलहाल, जे अहाँ सबके देखबा जेनाइ जरूरी छै। जिला दरभंगा, हाँ हाँ, जिला दरभंगा, अब सुन जिला दरभंगा, अयो। वीडियो पसंद आए तो लाइक करे, शेयर करे और कमेंट करे और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।